देखी सब सब है कथी करबी तू सबरा फोटो खिंचबिए। चप्पल छूट गेल हमर। तू सब चप्पलो पर लात दी। आब अते रह जमे कोई अते रहबी ना। देखियो ओ जे काम होई तो अते रहिए तू सब बुझलिए। सबके फोटो खींच देलियो खुश छियै। अब हल्ला नहीं करबी कोई बुझलिए। आ ई सीमाना हम सीमाना से जे गाड़ी बढ़बी तकरा हम गाड़ी बढ़ेबो। हट जा छड़ा ना। ई सीमाना भेलो छोरी तू आबै छै आगा। सीमाना के फॉलो करिए देख ले रिकॉर्ड करी छु सीमाना देखा गेलो बुझली ना। कोई गाड़ी नहीं बढ़ी है। ठसकी बाप रे खतरनाक फॉर्म फॉर्म लगा लेने छी गाय। ई कोन ड्रेस है गे ठसकी? ई कोन ड्रेस है? कोन ड्रेस है? ई बानी छी कमर में कोन ड्रेस है जल्दी बोल। नहीं पता हमरा कहीं स्टाइल है। जब पता है तकरा पूछे। सुंदर लगे छै सुंदर सबके पूछऽ पड़े है घुरि घुरि कऽ। हेलो नमस्ते नमस्कार साथी सब। जते कोई हमारा ब्लॉग के देखे छी लाइटो केना केना भऽ जाए। हाँ तो गाइज जते कोई हमरा ब्लॉग के देखे छी आइ हम स्पेशल ब्लॉग बनबै छी और हमरा स्पेशल ब्लॉग में की देखे ला मिलते कि हमरा गूगल बाबा के देखियो कते चीज किना के एलै ग से वीडियो अहाँ के हम देखाबै छी। कते नीक सामान सब किन के एलै देखियो। आ या आबै है हमर बाबा। बाबा जल्दी आब जल्दी आब। जवानी तोरा रिटर्न नहीं लाबऽ के हाँ? आब लाबऽ के या लाबऽ के हाँ? तेल लगबऽ पड़ते बाबा। हाँ बड़ नीक चश्मा हाँ। देखियो गाइस ये चश्मा कहै छली बाबा के नयका चश्मा सोना के पानि चढ़ायल है। देखियो चश्मा आ ई है कथी है? लाठी लाठी लमका किन देल हमर पोता। चल बाबा चल आप शूटिंग हुई है। चल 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 अब शूटिंगों पर ध्यान दिया पड़ते हैं। जल्दी चल ना राव स्क्रैच लगैया। स्क्रैच लगी हाँ। आब आब फरकी में आब भीतर बढ़िया से आबि।